गाँवे गाँवे कोनो टोले टोले घूमिहा नहीं तो कोनो मंदिर या मस्जिद पर बैठ जइहा आ भीख मांगत रहिहा। भाई गांव के अगल बगल में नहीं रही है। हाँ। कान खोल के सुन ले, अगर कोई आबि गेलो कहै ला घर पर जे तोरा माय के देखलियो भीख मांगो तो जिंदा गे मौगिया डर गया। रे बाप रे। कर के भी बिलाई नहीं जेना एने ओने एने ओने आँखि चमकल फिरे छै आ दोगे दोगे घुरने फिरे छै जे केने दूध के लोहिया चढ़ल छै जे घाटी मारि ले की तहिना तू एने ओने देखै छी आ जखनी हमरा नहि देखै छी तऽ घरमे कथी लए घरमे कथी लए ढुकै छी? काज चलियो बाल्टी खोजे। अच्छा, तऽ कल पर के बाल्टीन तोरा नहि सुझैलू आ घर में तू बाल्टीन खोजे लागल। बुढ़िया पसारने फिर छै घर में कतऽ कोन सामान में रखने छै, हैं? तोरा एक ने एक सए दिन कहलियो कि हम घर में ओहिना सब सामान फेंक दै छियै, हमर पैसा कौड़ी सब बिछौने पर रहै छै आ जाहि दिन एको गो हेरेतौ तो हम देखे ही हम कहले कि बुढ़िया मर गेल होते, अभी तक जिंदे है। ए, मन साथे नहीं मोटो तो दही ना खैले से काम चलतो। भरि दिन भरि ढीर दही खाइ ले आ खेत चौका से मोटा सोटा के हम तऽ ई मोट मोट करे हो बुढ़िया बुढ़ौरी। बाप केते दूध दही दै छी काजू किशमिश छोड़ा जे मोटाई नहीं है। कथी खाइ है चोरा चोरा के नहीं खाइ चौकस भेल जाइ है मोटा के। दूध बहुत आबै छै लोहिया में। हाँ। आ खाइ ने पियै छै दूध बुझाइत रहै छै की हम तऽ सोचै छलियै बिलाइ जन पी जाइ छै। ये बिलाइ ने पिए हो ई तऽ मोटकी बिलाइ मोटकी बिलाइ बिलाइ पिए हो दूध मोटकी बिलाइ पिए हो दूध बिलाइ पिए हो दूध। डर नहीं मैं नहीं जा हो मर जाता से नहीं मैं नहीं जा हो कला जिंदा छै। मगला तो सोरिए घर में तोरा दूध चटा दे दे रे तोरा औलाद से नीक की निपुत्र रहे। हाँ तो केला निकाली भगवान के जे निपुत्र ने बनैते। हम तो पागल हो आदमी के सब जे चीजें कहै छी कि मरला के बाद मुंह में आग के देत मगला रे बच कही मरला पाछू डूब राजा तोरा औलाद से नीक ठीक हाथ में गया बना। तोड़ दियो मार नीक जा। निकल घर जा जा दादरा पर है बाथना पर। सुन ले तू खाली बेटा के जहर खिया मार दे तोरा तोरा हम मार देबो। नीक नहीं होता हो तोरा फेर आइयो पिलुआ फरतू तोरा धोला तो घुना मुंगरी से हम दिया तोड़ देबो राजा के गद्दा के तोरा हम डेंगा देबो। बाप रे बाप। सुनू ना अहाँके एक सए दिन कहै छी कि जेकरा बढ़िया जकाँ तोड़ि दियौ गत्तर गत्तर हम सकै छी मारे मारे में दुई आर चलबै छी कि देह फक फके लागै। अरे डेन हाथ हम एहि दुआरे तोड़ै छी कि टांग हाथ तोड़ि देबै तऽ फेर झाड़ा पैखाना जे करतै बोरा बिस्तर में तऽ फेर के साफ करतै? सेहो तऽ ठीके कहै छै हमरा से उठबो नहि ने करत। छोड़ू जाय दियौ चलू ने कनि खा लेम तऽ जाय। ठीक है चलू। ये बेल अथी भऽ जेतै। हो घंटी काका हो। हाँ हाँ कहाँ जा छ धरफड़ायल? अरे ओ मंगला छै ने। हाँ। मंगला दुनू प्राणी मिल कऽ हाँ। अपना माय के जे छै बौआ रो जे दशा केने छौ ने हमरा तऽ सुनऽ मे आयल। हाँ। आह कहलियै जाइ छियै एक रति मौगी के समझेबै। मंगला के जब नाम ले तखने हमरा गुस्सा आबि गेल। हम तऽ कहै छियै नहि जा। किया? ओ काल्हि हमर माय गेलै मंगला ओतऽ। हाँ। आ हमरा माय के मंगला दुनू प्राणी ओकर बहु आ मंगलो कोनो दशा नहि छोड़लक। तेहन तेहन गाड़ी देलक हमर माय कनैत कनैत आयल। ओ तऽ गुस्सा हम देखने छियै झाड़बै एक दिन आ हम कहै छियै तूहू नहि जा तोरो गाड़ी देतऽ। ये आ हम तऽ मारे पीटे मारे पीटे कहलकै जे रे अते बरियार भऽ गेलै ओ। ओ बरियार हैं? में गाड़ी से कर इज्जत रह, गाड़ी दे घेन दे अजीब टाइप दे गाड़ी। तऽ ओहिना छोड़ि देबै? ओहिना किया छोड़े मौका देख के न गाड़ी देखी देबै ने, अच्छा कुछ करबै। देखी ने केना जाइ छियै। हाँ। हाँ आ केना जे छै टकुआ जकाँ सोच कऽ कऽ अबै छियै हम। जा। हमरा कते रे जा पता एहि चलतौ। गाम में के छै जे घंटी के एकरा मुंह उठा कऽ बसतै रह? से तऽ तोरा लग कोई नहीं बजै, हमरा लेकिन लग हमरा बजतै। कहै से नहीं जाय में तोरा फायदा। हे। इज्जत ह तऽ नहीं जा। जखने देखतै ने हाँ। टकुआ जकाँ सोझ भऽ जेतै। तकरा बाद ओकर मरलाहा खानदान जे छै ने मुगिया के से एक बेर हाथ नहि उठेतै। हमरा कनि जा दे ना। जाके देखियौ तोरा ना। छौड़ा मोरा बुझि कऽ किछु कहि देने हेतौ। और कहि दे कि हमरा कलुओ भेटल छलै, ओकरा माय के जे गरियलियन सेहो सेहो उचित रहत। कहबै ना नहि। सामान सब नहि छै। सुनत सुनत ना, अरे की भेलन, कथी लए कानै छथिन? अपने नसीब पर करै छै। नसीब पर कानै छथिन? अरे की भेलन ने, कहथुन ने बुआ, कोनो बात तक कहलकन मंगला बुआ? बात कहितियै तऽ ककरो कहबे नहि करितियै, अखनो नहि ककरो कहलियै। जहिया से भेलन? बियाह भेलियै तहिया से हाँ। की मौगी कहै छै नहि कहै छै, दुनू प्राणी हमरा बड मार मारैए, घिसिया घिसिया हिनका मारै छन जे माय गे माय, कते कठिन से बेटा कहे नहि कानौथ, बुझलखिन, पोसि पालि कऽ जवान पुतहु मारतियै बनेलखिन। ने आँय? तऽ ओते दुख नहि होइत, बेटो मिलके मारैए तऽ मोन होइए चर माउर खा लेती। अच्छा सुनो तऽ ने, जहर माहुर नहि खाउ तऽ जहर माहुर खा लेती तऽ दुनियामे जे जियै छै उएह पाबै छै, बुझलखिन? आ जीथिन तऽ सब कुछ देखथिन। ओकरो जे हेतै ने बेटा पुतोहु तऽ कहथुन भगवानके दै बेटा आ अहिना कऽ चूड़े, बुझलखिन? आ हमरा भेटै छै ने तऽ हम कहै छियै जे अहीं सब बलन टेहन छी जे बुढ़ियाके एना कऽ मारि मारै छियै। से पहिले कहू कहबै ने तऽ आँय? फेर हमरा दशा तऽ कहबै नहि तऽ केना कऽ की हेतै? अच्छा ठीक छै, ई नहि कहै छथिन ने तऽ हम नहि कहबै। हमे सबसँ बढ़िया ए यानी अहाँ जे छै की होइया जे पूरा गाममे जतेक पुतोहु छै सबसँ बढ़िया अहीं भऽ गेलियै यऽ। अहाँके जे मोनमे हैत से अहाँ करबै, समाज नहि छै। ई कथी बाजि रहल छथिन? आब साउस समझाबै छथिन हमरा कथी से कहथिन पहिले। अहाँके हम समझाबऽ नहि एलहुँ हँ। हाँ। अहाँके हम चेतावनी दै लए एलहुँ हँ जे अहाँ जे अपना साउसके गंजन करै छियै दुनू आदमी मिल कऽ, अहाँके की होइया? हैं, समाज नहि छै? अहाँके लोक छोड़ि देत? ए मारथिन। मारथिन तऽ मारथिन। है मारथिन। है मारथिन ना। अरे तोरी बा मारलियै अपना साउस के। पहिने तोरा हम बुझबै छियौ। नहि ना। बुझला नहि? बुझबा ना नहि तऽ बुझै दुनू छियै। प्राणी के बान्हि कऽ हाँ। आ तत मारि मार मारबे करथिन, पहिले मारबे करथिन, है। तकर बाद बुझेथिन। है, मारथिन हट। ना, मारथिन। बाप रे बाप, गई बे, गई बे, रे बाप, हे, गई बे, गई बे, रे बाप रे बाप, हे, हे, गई बे, गई, हे बाप, हे, नहीं नहीं, रुक ना। रे बाप रे, हे करिया, हे करिया ठीके करे छै। साउस हमर तोरा भेजलक। बाप रे बाप, रे बाप रे, अरे बाप रे, गई बे, गई बे, अरे बाप रे बाप रे बाप, हे बे, गई, अरे बाप, गई बे, गई बे, हे करिया, गई बे, गई, अरे बाप रे, हे, हे बे, गई बे, हे, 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 अरे बाप, अरे बाप। पता रुक ना रे, टाटी वाला, फौती वाला, हेजा वाला, मार्की वाला, सारा धुआ सास के मारै छी, सास के टकराबै छी रे बहुक पोता। अब तोरा देखने कोई हिम्मत नहीं करते हमरा आंगना में उपका उपराग दै ले आबै। की मंगल बुआ? हाँ। कहाँ जा रहल छी यौ? जाइ छी हमरे घर। की बाप रे बाप, हम तऽ सोचि नहि सकै छी अहाँके बारेमे। की? एते सुन्दर पर्सनैलिटी, सब कुछ पढ़ल लिखल होशियार, आँय, आ तब अहाँ एते जे है से माँ बापके दिक्कत दऽ रहल छियै, माँके एते मारै पीटै छियै, ई शोभा दे अहाँके? तऽ कथी करी, आरती उतारियै? अयो आँय? जे माँ 9 महीना कोख में रखलक, पालि पोसि के बड़ा केलक, पढ़ेलक लिखेलक, आ अच्छा। तेकरा एते जुल्म करै छियै, कते बड़ा नाजायज करै छियै। कुछो नाजायज नहि आँय? करै छियै। काल्हि के बुझलियै जे ने? ओकर आदत लक्षण खराब है। की खराब है? की अपने करे मने अहाँके? घुसि जाय घर में, दूध पी ले के गिलास के खाना निकाल के खा ले है। अब बेटी पुतोह एलै घर में तऽ उ जे देतै उठा के खाय ला सेहे ने खेतै। अहाँ टाइट करबै ने पत्नी के? खा के हमर कहबै बहुत सुखायल जाइ है, मटकी फूलल जाइ है। ओ से एहनो कहीं भेलै हन? एहन नहि भेलै। हैं? तऽ ई सब बात ठीक नहि है, तें ओकरा बुझलियै? पचका रहल छियै। आ हमरो बुझलियै? सब काल्हि होतै बेटा पुतोह, ई सब समाज में गंदगी नहि फैलैयौ। जाओ। बुझलियै? बेटा पुतोह होतै अथी करबै तऽ सुधरि जाओ, सुधरि सुधरि जाओ। जाओ, करै छी, नीक बात कहि रहल छी, जाओ। की भेलौ घंटी बुढ़वा? वएह केने होता दशा। हम कहलियो छल ना, बड़ खत्म औरत है। हम छोड़ देने छियै, मौका ताके छियै। हम घंटी डोलबैत गेल छल, बचि गेल ना घंटी। अरे बजा देलको। हमरा मालूम छलै कि कुछ होते, वएह द्वारा आसे पासे घुरिया छलियै। तू गेल नहि छली घर पर? नहि गेलियै, हमरा पता छल। बड़ा लेट भऽ गेलै। की भेला? बड मारि मारल करो बा, धोती खोलि कऽ मारल करो। बाप रे बाप, बड़ बदमाश तोरा मौगी छै। समय आबे तऽ तब सब कोइ जाके एके बेर कुहब, बुझला? सुन बाबू, पैर पड़ै छियौ रे बाबू। हे ककरो कहिए ही नहीं, नहीं, हम ककरो नहीं कहबै। हमें बड़ प्रतिष्ठा छै बाबू हमर। हम कहलिए तू मिलते हमरा माय के गाड़ी देलकै, ककरो कहलिए? तोरे कहलिए। आ हमहूँ कहै छियै हमरा माय के गाड़ी वाला नहीं कहे ककरो। नहीं ककरो कहबै, आ तू नहीं कहिए जे मारल कहिए। चोट लगला? बड़ बस डार पर मारल कहिए। जा जा मलम पट्टी करा लिया। नहीं कहिए बाबू नहीं। है, हाथ जोड़े छु, ककरो नहीं कहिए। नहीं कहबै, जा जा। घंटी देखाबै छला हम, घंटी वाला। हमके तऽ मारबे पिटबे केलकै हन, आब ई हमरा जे इज्जत राखा जाइ तऽ छियै कहै लए। कनिया अहाँ सुनबो नहि करै छियै, कोइ अङ्गना अबै है तऽ से कहू पहिले। सुनबै नहि तऽ हमरा काज काम एते भगवान देने यऽ, राज काज अपने सम्हारे सम्हारे तने फुर्सत होइए, कहथिन की देखियौ कहै छै? काम काज सबके छै बुझलियै, लेकिन ई जे अहाँ अनुचित करै छी से नीक करै छियै से पहिले कहू। कथी? बुढ़िया एते कठिन से सुनू पहिले बात, तऽ अहाँ तऽ बुझै छियै जे हँ हमरा गारि पढ़ब, बुझलियै? हम तऽ पहिले बुझै छियै, बुझलियै? नहि, अहाँके नजर में हम एते नटीन, लेकिन जे हमरा सुनब सीम तब ने, छै, से कहू हम सब ने, केना एना कऽ हाँ? भोगने फिरै छियै। अरे भोकने फिरै छियै, नहि। नहि भोकने फिरै छियै, हमर बात तऽ सुनू पहिले। कथी सुनू? सब संगे एके रंग कथी बात सुनू करबै तऽ अहाँके होतै, बात? से कहू कथी पहिले। सुनू अहाँके सुनू, बात? बुढ़िया अहाँ के एते खिस्सा? कठिन सँ हाँ। पोसलकै पाललकै सब कुछ केलकै अच्छा। बेटा के, हाँ। आ एहि लए जे चुराइ खाइ लए से कहू पहिले। आ देखियौ, आ बुढ़िया के तऽ जे करै छियै से करबे करै छियै, आ गाँव घर लोक के सबके जे एना करै छियै से नीक लगैया? कथी करै छियै? कहै छै 10 द्रोही कथी करै कन्या छै? दुनिया में रहे ने सबके कोई, घर में बुझलियै? जाकऽ घुसि आबै तऽ छियै, दस सब गोटा लग सुति आबै छियै। देखियौ, तऽ अहाँके आँय? हम मर्दाबा छियै जे सुति नहि, देबै, नहि, नहि, आँय? मौगी बात साथ तऽ कथी बजै कहबै के नहि छियै? ठेकान यऽ, आँय? बुझलियै? कथी कहबै छियै? बात केकरा बजै भाय के बाप के ठेकान खाए आबै करू, आ छियै? मनुख हाँ। जकाँ जेना रहै छै आदमी, चुपचाप तेना रहू, रहल करू, चुपचाप बुझलियै? रहू, आ ज्यादा हमरा ने पट्टी नहि पढ़ाउ जा, तऽ अहाँ। पट्टी अहाँ समझ के गेली? नीक बात लोक नहि ए, कहत, तऽ नीक केना बात हेतै से कहू कहै छी। पहिले। अहाँ नीक अहाँ छी? सब संगे अहाँ एके नीक रंग छी? व्यवहार करबै अहाँ तऽ नीक छी? हेतै। नीक नहि छी तब ए, अहाँ लगमे एली, हाँ, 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 से हाँ, कहू हाँ। पहिले। खराब कियाकि नहि छी अहाँके तऽ तऽ सासु मरि गेल, आँय? अहाँके तऽ ससुर बाबाजी बनि गेल, अरे वोट तऽ पर चलि सास गेल। ससुर ताहि मरि दुआरे गेलै, अहाँ जकरा जे सिखल छी। जहिना जनमल हमर तेनाहिते सास ससुर मरतै लग कि नहि? से पहिले ओ बुढ़िया रहबे बड्ड करतै सब दिन खराब, तक। बड्ड खराब। एतेक आँखि से लोर जे गिरै छै से कनिया जाना नीक चुप होत कऽ देबै। से कहू जाना तऽ चुप पहिले, कऽ देबै। हाँ? अपने उठे डेन जाब, जाउ। देखियौ, अपना एहिठिन किया लऽ जेबै? किया लऽ जेबै? समाज में किया एहन लऽ अथी जेबै? लगै छै, समाज में रहै छियै राखै ने? नहि छै, से कहू पहिले। अहाँ समाज में छियै तऽ पुतोह केना के नहि लए लेबै, राखतै? सासुके केना रखबै? आ गाँव में जमीन सासुके रखबै। जथा बुढ़िया हमरे दऽ देतै, ककरो नाम से जे लिख देत, चीर तऽ देबै। हमरा भीख टांग पर भेटत, टांग धऽ कऽ से ललहारो के, कहू दलहारो के दुनू के चीर देखियौ, देबै। जकरा चीर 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 देबै, देबै, जमीन फाड़ देबै, देबै, जमीन। कतौ भेलै, अहाँके किया जे नहि हेतै? फुरैया चल, से चल हमरा अंगना से। नंगटे नाचू, हम तऽ जाइते छी विदाई लऽ तऽ कऽ, सुकुन बुझलियै? मारू, अहाँके हाँ? छोड़ि देली, नहि तऽ घंटिया जकाँ देखियौ, अहाँके घंटी डोलबा हमरा जे मारब पीटब, अखनी डोलबा तऽ नीक लगै नहि छै होत, बुझलियै? ए, मुँह उठे तऽ चलि अयतऽ, सासके मारै छियै गे। एतनी हानि होइ छै तऽ लऽ जाउ ने 6 महीना रखी हमरा सासके, देखाबै छियै जमीन पर गे धो छी जमीन नन्हर के तऽ छाउर लगा कऽ जे घीच ले। रे मंगल, सुन सुन, हम तऽ आइ तोरे ओते हिम्मत जुटा के जाइ छियौ। आ पुछबी हिम्मत जुटा के किया? हाँ। तू आ तोहर घरवाली तऽ अपना माय के मारबे करै छी, हम्म। आ दोसरो गौवा घरवा के जे तोहर घरवाली मारे से नीक करे ह? एकदम नीक करे हे। कथी नीक करे? दोसर घंटी गौवा पुरवा घरवा के कहाँ दुनू तत मार मरल के हन, धोती उती खोल देलके, तऽ ठीक खिला लेले केलकै, छी। धोतिये खोलक ओकरा तऽ बढ़िया, नहि तऽ ओकरा हड्डी तोड़ि देतकै। अपना घर में जे करे छी से चलतो, लेकिन हाँ। दोसरा पर नहीं चलतो। तऽ अपना घर में करे छै तऽ दोसर लोग कथी लाबे हमरा घर में कुछ कहे ले? तऽ तू अपना मारबी- घर में जे तोरा कुछ हरिया हरबरा तऽ हम सब जाइ छै कहे माय ले। बाप के मारी तऽ कहतौ हमर ने। घर कथी है? किया माय हमर के घर में मारसी? छुट्टा मारबै किया नहि? जे मन हेतै से करबै। हमरा बैल के कुल्हाड़िये से ना समाजो से बड़का भऽ गेलियै। सबसे बढ़िया छियै। एना तू नहीं सुधरबी। तोरा घर में होय तो हम नहीं जाइ छियौ झाँके ले, तऽ हमरो घर में तू सब नहीं झाँके ले या। अगर हमरा घर में एंट्री मारतै तऽ ओकरा मारबे करबै। जाइ छौ मुखिया जी के घर, ए, घंटिया पर मुखिया हमरा नहीं सरपंच कथी समझिए। करती? अच्छा आबि गेलियै, भऽ गेल सौंसे दुनिया वैन परसल। आँ ई डिब्बा जे कल पर रखल छलै, एहि माँजै लए तऽ रोग अहाँके नहि छलै की? डिब्बा डिब्बी जे धो कऽ धरबै, घरमे नून हरदी मसाला रखबै, ओहि सबके तऽ दिमाग नहि यऽ, लेकिन अङ्गने अङ्गने लुतरी लारैके यऽ जे हमर पुतोहु बड्ड मारि मारैए, ककरो लुतरी हमर बेटा बड़ मारि मारैए, हमर कथी बिगाड़ि लेतै? कथी बिगाड़ि लेलकै एले घंटिया तऽ हम नहि जाइ छी पता के तऽ ककरो पटकि कऽ केनिये ने बचि गेलै जे मुँहमे मुँह दितियै ने। आब लुतरी के आँय कथी करतै? कथी करते रहे? बेसी बाजते रहे ने तऽ जाकऽ ओकरा सेके घरमे घुसि कऽ ने मोछ पर अथी कहतियै रहे। आ तोरा तऽ सबसँ पहिले इलाज करबो, सबसँ पहिले इलाज। अरे बाप रे। हमर नाम आबि गेल परीक्षा दिअ दे। आ नौकरियो लिअ दे हमरा सासु के सेवा पर। जूता से नहि सुनै छियै, भागि जाइ छियै। एना वाला मालिश में तो हमरा आराम नहीं मिलता तोरा अत्तर के तेल से गटर पिछावा दे चल हमरा एहि संसार में इएह सुख एकटा बचल चल हमरा सेहो भोग लेली अखन कहाँ भोग लेली एहन पुतोह दुश्मनो के हमरा नहीं दिया दुश्मन के हाथ या नहीं हेतै तोरा तऽ भऽ गेल चल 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 हो गया हमरा जाए दे चल जा कतऽ जा घिनबै हाँ घिनबै लए जाबियै दे हम गोर लगे अंगने अंगने जाबी कभी हमर पुतहु मारै छै के दाई माई सुनियौ ये हमर पुतहु गोर लगे छै हमरा जाए दे बबुआ हम चल जाए के पेशान से सासू माँ तीर्थ करऽ जेबा कोई बात नहीं चार चक्का बुकिंग करके अहाँके भेज देब चिंता नहीं करू चिंता नहीं करू अहाँके कोई जरूरी नहीं छै मैयो एक बात सुन ल तू अपन जे समदाउन छौ ना उ बंद कर और हमर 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 सुन की बोल सौंसे गाँव तुझे कहि कहि दी हम तोरा शरम हम नहीं ककरो नहीं कहलिए नहीं ओहिना आयल रह ओहिना आयल रह हमरा कहै ला सब आँय साउस के मारै छी दुखे दिए के चौथे एते देखार किया होइ छै गांव समाज में जहर घोर के पिया दीते चुपे चुपे तो नहीं देखार होते हमरो ई धरती से मुक्ति भेट जाए इतना केना मुक्ति एहि दशा से हमरो मुक्ति भेट जाए एते आसानी से और तोरा समझती गोत हम बेटे नहीं जन्मेलिए ना कोनो हमर पुतोह छलै आ देखी। तोरा एहन पुतोह हमरा दुश्मनो के नहीं दे हर माय बाप के अरमान रहै छै जे हम बेटा जन्मेबै पुतहु अनबै आ पुतहु हमर सेवा करतै तऽ देखिए अभी तऽ हम अयबे करियो बियाह कऽ ने पोता पोती खेलेबी पुतहु के सुख पहिले पेबी तकर बाद ने नीक से सेवा करा ले ने। अरे बाप रे सेवा करा ने मरे से पहिले हैं? लोक के जन्म छै लोक के जन्म छै लोक के जन्म छै कुलक्षणी लोक के जन्म छै गे भगनी हैं मर आबै ठन भगवान हमें दुनिया से हिम्मत हारि गेली हमरा उठाला कहै छियै बौआके जे जोरो बौआ मार्केट कनि सामान सब नहि छै अरे चुगली काकी सुनो की कहू ने की कहू गांव में की सब होइ से पता है कुछो की होइ छै कहू अरे अभी तब हमरा ने। मंगला मिलल रहे बुझलियै अच्छा आ मंगला के हम कहलियै कि एना माय के किया मारै छी तुम दुनू प्राणी मिल के हम्म हमरो कोई मारब नहीं के की करत घंटी बुढ़वा मिलल रहे ओकरा मनो के लिए कि हमर माय गेल रहे तऽ गाड़ी देलक तू नहीं जा घंटी बुढ़वा गेलै ओकर बहु कोनो दासा नहीं छोड़लकी लंगा कऽ के मरलकी अहाँ ओना हमरा घंटी की हमरा कहै कहले छी? ककरो नहीं कहि कहि दै छी कहबै नहि हम्म आ तब ओकरा हम समझलियै कि गेलह तऽ भेलह आ मंगला के समझलियै हमरा बोलल की अहाँ कहै छलियै सुनू पहिले अहाँके बुढ़वाके तऽ मारलकै हन आँय आ हमहूँ सुनलियै हन हमरो बड़ा बौआ कहने छलखिन तऽ हमहूँ कहलियै हन जे जा कऽ कहै छियै समझा बुझा देबै हम झगड़ा करैवला लोक तऽ अहाँके नहि देखाइ दै छी जे हम झगड़ा करै छियै ककरोसँ से तऽ कहू झगड़ा पहिले। नहि करै छै अहाँ जाइ छियै ओकरे तऽ गमे जाइ नहि छियै हम गेल छलियै हन आ से ओहि कनिआँके कहलियै हन हम जे कनिआँ अहाँ किया एना करै छी गाँव घरके संस्कारहीन करै छी कते कठिनसँ बुढ़िया पोसलकै पाललकै बेटाके आइ जवान कऽ कऽ अहाँ पुतोहु घरमे एलियै हन बियाह केलकै हन आँय आ से हमरा जे बेइज्जती केलक है जे की कहू आ हम ओकरा नहि किछु कहलियै हन यौ सबके बेइज्जती बुझलियै? कर ओकर कोनो उपाय आँय? सोचे पड़तै बुझलियै ओना नहि उपाय होय वला की है सोचबै 10 आदमी मिल कऽ बुझलियै हाँ। अपना बाप के बजाओ आ बाप के बजा कऽ तब एहि मौगी के तरहरा खून कऽ गारू एहि बीच वएह में। करही तकर पड़तै। बादे ई हेतै। अरे बाप रे बाप रे बाप एकरा तऽ पहिले से स्वागत भागत भऽ रहल है बढ़िया से के बुढ़िया मर जेबही मारि खात खात तो देह हाथ एकदम अथी लेकिन प्राण एहिमे से नहीं छूटतो यमराजो के डर लगे एकरा प्राण हरे में सुनू ने की सत्यनारायण भगवान के पूजा ला तऽ सब चीज ओरिया देलियै बस आब खाली वेद पढ़ाबै के छै। है तकरा मारि के थौआ कऽ के एता कथी लए रखने छी एकरा निकालि दही कहावत में कि सांप के जे है ने अगर मारे छी तऽ बढ़िया नहीं बाँटि दही ओकरा फन के पूछि दही एकरा मगत कऽ देली एकरा एना ने एकरा निकालि दही हमेशा हमेशा रुक हम अपन विध तऽ पूरा देलियै हन आब अहाँ वाला विध बाकी यऽ कर दियौ बाप रे बाप एकरा मरैत मरैत हम मरि रस्सी खोल रस्सी खोल रस्सी खोल ले कटोरा पकड़ पकड़ कटोरा कटोरा पकड़ निकाल आजाद कऽ देलियै गाँवे गाँवे कोनो टोले टोले घुमिहा नहीं तो कोनो मंदिर या मस्जिद पर बैठ जइहा आ भीख मांगत रहिहा भाई गांव के अगल बगल में नहीं रही है हाँ कान खोल के सुन ले अगर कोई आबि गेलो कहै ला घर पर जे तोरा माय के देखलियो भीख मांगो तऽ जिंदा जला देबो हमही छियो बुझलिही? जिंदा जला देबो बैठ जा को तो मंदिर आ मस्जिद पर आ भीख मांगिहा ई न जानते आ कतऽ कोई बुझतो कि बेटा पुतोह है तो कहे कि मर गेल है जा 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 जो भीख मांगे जा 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 अरे बा मन लेकिन आब हल्ला के भेल आब चैन से खा भरि थारी खाब आ पड़ल रहब दुनू प्राणी चल सुनू ना की चलू ना मखाने के खीर बनबै चाह।